तो दोस्तों गुड मॉर्निंग। और आज सुबह सुबह देखिए मम्मी क्या कर रही है, मेरी चावल पसा रही मम्मी। मम्मी क्या कर रही है? जय मिथिला साथी सब, केहन छी अहाँ सब? और आशा करै छी कि बहुत आशा की पूरा आशा है कि बहुत ही नीक है अहाँ सब। तो देखियो गए सवेरे सवेरे जे छै हम चूल्हा पर खाना बना रहलियै हन और मार पसा रहलियै हन, कियाकि गैस तऽ अखन भरा नहि रहलैए, गाँवमे आबि नहि रहलै कि मतलब नंबर हमहूँ सब लगेने छी, लेकिन चूल्हा पर खाना बनबैके हमरा आदत पड़ि गेल यऽ। ताहि दुआरे देखियौ सवेरे सवेरे हम चावल यानी मार पसेली हन कि गाइस के सब मारो हाथ खेने छी अहाँ सब जरूर बतायब, कियाकि हम सब तऽ खेने छियै और अखनो हम सब भूख लग था खा लै छी। और हमर आंगन में बहुत ही चहल पहल देखैत हेबै, जेकि आंगन में हमर सासू माँ सब गेहूँ कुतरनी के लेके जे छै सब चिंता में छै कि जल्दी से गेहूँ कटि कऽ थ्रेसरिंग भऽ कऽ अहाँ घर आबि जाउ। तऽ गाइस बनल रहू हमरा ब्लॉग में, चैनल पर अहाँ सब नया है तऽ जरूर सब्सक्राइब करू। और आइ हम देखायब कि हम अपन आंगन में की सब करै छी और केना आंगन के काम लपेट कऽ शूटिंग कर रहल छी। तऽ बस बनल रहू अहाँ सब ब्लॉग में। तो गाइस देख लियौ अखन जे छै चावल बनि गेलै, थोड़ा सा चरौरी छलैए जेकि हमर बेटाके बड्ड पसन्द छै, ताहि दुआरे एकरा हम छानि कऽ हटा रहलियै हन। देखियौ अब कहलियै लगले, अब गैस तऽ नहि छै जे हम ओकरा लए छानबै, तऽ चूल्हा छलैए पजरले, ताहि दुआरे हम छानि रहलियै। तऽ गाइस अहूँ सबके खाना खाइके यऽ, जिनका जिनका आबि जाओ, सबके लिए भोजन बना रहली हन, वो भी गर्मा गर्म चूल्हा पर स्वादिष्ट दाल चावल। यानी कि चावल तो हमर बनि गेल और दाइलो हम बना लेली। और अब देखिए देखिए और अब हम चलली दालि फ्राई करे के लिए। तो दालि फ्राई करे के लिए पहले जे छै हम जीरा डालब। एना तऽ हर दिन दालि जे छै हम मानि लिअ कते गोरा गाम घरमे तऽ बुझै छियै दीदी सब छौंक कऽ खाइ छै, लेकिन हम जे छै करा थोड़ा सा तड़का मारि देली कि स्वाद बढ़ि जेतै। और एहिमे देखियौ थोड़ा सा दू चारि गो मिर्ची दऽ देली। एहिमे जे छै कनि गर्मी छै, लेकिन एहि पर जे छै झटपट अहाँके सब रङ्गके आइटम बनि जायत। सेहो लहसुन पकि गेल और प्याज के सब एहि तरह दालि फ्राई कऽ के खाइ छियै तऽ कमेंटमे जरूर बतायब। और अखन जे छै हम सवेरे सवेरे यानी कि आइ जे छै हम नहेबो धोबो नहि केलियै, मतलब पहिले सोचलहुँ खाना चूल्हा पर बनाबै छै कि धूप बहुत ही निकलि जाइ छै, मौसम एकदम जे छै एकदम फ्रेश भऽ गेल हन गर्मी। तऽ गाइस देखियौ हमर टमाटर पकि कऽ यानी कि रेडी भऽ गेल। टमाटर प्याज दालि हम कूकरमे बनेने छलियै। ये देखिए दाल का हो गया फ्राई, जो कि देखने में भी तो गाइज हमर खाना बन के भऽ गेल रेडी, जे कि ऊपर हम राखि देलहुँ हन और साफ सफाई हम कर लेलहुँ हन। तो आब हम लऽ अयलहुँ हन थोड़ा सा गोबर और साथ में चिकनी माटि। तो एहि माटिके हम चूरि कऽ और सोचलहुँ चूल्हा पहिले नीप ली, कियाकि खाना बनाबैके बाद हमसब जे छै हर दिन हमसब गाँवमे चूल्हा नीपै छी। हमसब गाँवमे तऽ अब मानि लिअ हमर सबके तऽ प्लास्ट देखियौ हमर साड़ियो लहरा गेल, पर कोइ बात नहि, एना जे छै हम नहेबे करब। और नहायके बाद जे छै देखियौ देखियौ कते सुन्दर से निपाइ छै। और चूल्हाके चूल्हामे जे छै आगि छलैए तऽ राउखके चलते कते जे छै जरावन जरनो पर खाना बनाबै से या गोबर गोइठा से कोइ ई नहि कहियौ कि नहि फायदा छै, बहुत ही फायदा छै। तऽ गाइस देखियौ गोइठा से जे अगर हमसब खाना बनबै छी तऽ वएह गोइठाके राख जे छै हमसब बर्तन माजैमे यूज करै छी, जेकि बर्तन बहुत ही साफ होइत रहै छै। ओहिमे जे छै थोड़ा सा सरफ मिला दियौ और ओहिके बाद जे छै अहाँ केहनो झरकल बर्तन मजबै, बर्तन जे छै साफ भऽ जाइ छै। देखियौ गाइस, चूल्हा एखन हम नीप रहली हन। देखियौ। देखिए, मेरी मम्मी और दूसरा काम करने के लिए आई है। हाँ गाइज, आब जे छै हम चूल्हा निपा गेल, खाना पीना से भरे फ्री भऽ गेली। और देखियौ, बकरी सब भूखे जे छै म्याँ म्याँ करि रहल है। देखै छियै, ई सबके जे छै खाना भी मिलतै सब अखन धूपके कारण। और हम चललहुँ गाइज, धूप आइ बहुत छै तऽ सोचलहुँ कि हमहूँ चलि कऽ गोबर ठोकि दी, यानी गोइठा ठोकि देब। और इधर भी। तऽ गाइस देखियौ, ई सब ओहि दिन हम ठोकि देलियै छल, जेकि अखन सुखले हन नहि। और एम्हर एम्हर जे छै, एम्हर आबि जाउ। देखियौ, हमर छोट वाला बेटा कैमरा चलबै छै। और देखियौ, गोबर छै जेकि जमा भऽ गेलैए, तऽ गोबर हम सोचलहुँ कि सूखि जेतै। धूप बहुत कड़ा छै। हम नहायब सुनायब। देखियौ, आब भुस्सा की छै, गेहूँ के भुस्सा, नया गेहूँ जे कुटलिया बोलते। और भुस्सा लऽ कऽ जे छै हम गोबर ठोकै लए चललहुँ। तऽ गाइस, पहिले हम पानि पटा देब ताकि ऊपर ऊपर से जे गोबर सूखल छै ओ सूखि। और इधर देखिए, अथी हमारे साग भी फर गया है ना मम्मा? साग। और भिंडी भी छोटा छोटा हो गया है। तो हेलो गाइस, देखिए, मेरी मम्मी गोबर का कितना बड़ा बड़ा गोला बना ली है ना मम्मी? तो देखिए, आप सब मेरे चैनल में बने रहिए और देखते हैं कैसे चिपरी ठोकाता है ना मम्मी? तो कैसे देखिए। ठोकते हैं, ये देखिए। तो चलिए। देखो। मेरा लड्डू बोल रहा है कि मेरी मम्मी चिपड़ी कैसे ठोकेगी। तो ये रहा। ये देखो। गोला। दोस्तों, बड़ा बड़ा साइज वाला बना लिया ना मम्मी? हाँ बेटा, तू भी ठोकेगा? ना, मैं नहीं। मेरा लड्डू नहीं छूटा है, पर कैमरा चला रहा है। तो देखियो गाइस, हमर बेटा है, छोटा वाला बेटा ब्लॉग बना रहल हन और अहाँ सब जे है हमर बेटा के मेहनत जरूर सफल बनेबै ना बेटा? हाँ। तो देखिए कितना- और भी। हाँ। और भी करो। और बहुत सारा है ठोकना बेटा, ये देख। और ठोको, यहाँ पे दो तीन, यहाँ पे दे। उधर रास्ता है ना, तुम्हारे दादाजी उधर से जाते हैं। वहाँ पे नहीं, वहाँ पे। कहाँ पे? कात में। तो देखियो गाइस, I धूप छै और जल्दी जल्दी हम सोचलहुँ हन कि बड़ा बड़ा एकदम जे। तो देखियो साथी सब, हमर जे छै गोबर ठोका के रेडी भऽ गेल। आब एलहुँ तऽ नहा सोना कऽ पूजा पाठ भी केलहुँ, कियाकि एहि बीचमे जे छै हमरा केओ कैमरा पकड़ैवला छल नहि जे अहाँ सबके हम देखैतहुँ। तऽ खाना जे छै हम देखियौ परोसली हन और खानामे आइ हम देखियौ की सब बने। हाँ, अच्छा ठीक है, जाइ छी। तऽ अखन कनि खाना खा लै छी, तब जाइ छी। तऽ गाइस देखिए, आइ हम खाना में यानी कि हमर मम्मी भी आबि गेलै, तब मम्मी भी खेतै। ई देखियौ और एम्हर देखियौ। तऽ गाइस, अहाँ सबके खाइके यऽ तऽ आब देखियौ, साथमे आब गर्मीके टाइम आबि गेलै, सलाद भी जरूरी छै। और खानामे स्पेशल हम देखियौ कथी बनेलियै, दालि चावल, जेकि अहाँ सबके हम चावले और दालि फ्राई करैत देखेली छल। साथमे हम बोरा और आलूके भुजिया बनेली छै, धनिया के चटनी, ऊपर से तिलौरी भी थोड़ा सा छान ली और एम्हर देखियो सलाद। तो जिनका जिनका खाइ के आबि जाओ, हमरा सब साथे भोजन करू। देखो खो ना। तऽ गाइस, हमर मम्मी शर्मा रहलखिन हन कि मतलब नहि, पहिल बेर खाना के। तऽ चलू, आब खाना बेरमे आ गेलै तऽ कहै छै कि अतिथि देवो भव, यानी हमर माँ आबि गेल, साथमे हमहूँ अपन भोजन कऽ रहलियै हन। जिनका जिनका खाइके आबि जाओ और हमरा सब साथे भोजन करू। वीडियो नीक लागत तऽ वीडियोके दबा के शेयर करो और ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दैत रहू। मिलै छी अगला वीडियो में, तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली।